ओरे मंगला की रे जंगला, ओरे मंगला की रे जंगला। हम है शहर के शहर भाता, हम है शहर के शहर भाता, गांव से है हमको कम नाता। ओरे जंगला की रे मंगला, ओरे जंगला की रे मंगला। गाम के छे नाम शहर बदनाम, बाते बात पर होइया चक्का जाम। ओरे मंगला की रे जंगला, अरे ओरे मंगला की रे जंगला, ओरे मंगला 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 की रे जंगला, जंगला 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 ओरे मंगला। दोस्ती ओ दोस्त दोस्ती। रस वृतांत, रस वृतांत ई केहन किताब होइ छै हो? दोस्त रस बुझै छियै? दोस्त हम एतबो बकलेल नहि छी जे रस नहि बुझबै। बुझै छियै। अच्छा कहू, बुझै छियै तऽ कहू, रस कतेक प्रकारक होइए? अहूँ जे छी ने दोस्त, कखनो कखनो बुढ़राज वाला गप करऽ लगै छी। खैर कोनो बात नहि, हमर संगति के असर अछि। हाँ से तऽ अछिए, लेकिन एहिमे बुढ़ी वाला कोन गप भेलै से नहि बुझलहुँ। ए अहूँ जे छी ने दोस्त, तेहन गप करै छी। जै प्रकारक व्यंजन तै प्रकारक रस। रसो के कोनो बान्हल प्रकार होइ छै की? हाँ ई बात तऽ ठीके कहलियै। जै प्रकारक व्यंजन तै प्रकारक। अच्छा दोस्त कल्पना करियो जे दूर दूर तक जे छै से आमक बगीचा होइ। अच्छा। आ ओहिमे अहाँ अक्सरे जे गोपी संगे ठाढ़ छी। गोपी संगे? धुर जी महाराज, एकटा गोपी से हमरा की हैत? 5-7 तऽ हम रोज अहिना चपा जाइ छी, तऽ एकटा गोपी से हमरा की हैत? अथी हो गोपी आम। धुर जी महाराज, हम गोपी के बात कर रहल छी। अहाँ के गोपी आम सिझाइए? ओ अहाँ ओहि गोपी तऽ कहै छी। अच्छा दोस्त एकटा आर कल्पना करू। अच्छा कह कह। सावन मास में रिमझिम रिमझिम बरसात होई आ अहाँ के चटकगर साड़ी पहिरने अहाँ के श्रीमती जी प्रवेश कयलथिन। लाल लाल आँखि सँ अहाँ के आँखि में ओ देख रहल छथि आ धीरे धीरे वो अपन होठ खोलैत। बाप रे बाप, दोस्त यो दोस्त गए पड़े यो हमर श्रीमती। धुर जी महाराज, अहूँ जे छी ने बुढ़ी राजक टारी छी। यार अकेले के दुश्मन रे, तोरा कल्पनो में गरिए फुराइ छौ। ताहिमे गलती अहीं के ने अछि। जाना बुझै छियै, ओकर मुँह खुजै छै तऽ गरिए टा निकलै छै, तऽ ओकर मुँह खोलनाइ जरूरी छलैया। चलू छोड़ू ई सब बात, आगाँ बढ़ू आगाँ बढ़ू। अच्छा दोस्त, हाँ एकटा आर कल्पना करियौ। अच्छा। अंगना में 5-7 टा जवान जुआन भौजी सब बैसल छै। जवान जुआन भौजी? हाँ, आ ओहिमे अहाँ एकसरे ठाढ़ छी। अच्छा। अहाँ कोन बात रस देबै? रुकु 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 दोस्त, रुकु रुकु रुकु। पहिले ई कहू जे ओहि 5-7 टा में किनका बात विकार भऽ गेलनि तहन ने हम बात रस देबै। भरजी महाराज, अहूँ जे छी ने से बुढ़ी राजक टारी छी, अकील के दुश्मन। हद छी बाबू अहाँ, लेकिन हम तहन से अहाँके श्रृंगार रस के घोरि के पियाबऽ चाहै छी। अहाँ छी कि कखनो जे छै से गोपी आम आ कखनो जे छै से गारि के पाछू भागै छी। यौ बुढ़ी राज खच्चर, जहन जवान जवान भौजी रहै छै तो लोक मिठगर मिठगर गप छोड़ैया ना। यहाँ ताका जेबै कि कोन भौजी के डस्टिक भऽ गेलनि है, कोन भौजी के ई भऽ गेलनि है। बुढ़ी राज कहीं के नहीं तने। अच्छा कहू तऽ अहाँके रस के मतलब बुझलियै? पहिले पहिले रस के मतलब हमरा बुझाउ। रस के मतलब बुझल अछि हमरा। ए अहाँके बुझल है रस के मतलब की होइ छै? तऽ कहू पहिले, तहन हम आगू बढ़ब। पहिले रस के मतलब की होइ छै से हमरा कहि दिअ। रस के मतलब होइ छै झोर। ओरे मंगला की रे जंगला, ओरे मंगला की रे जंगला। हम है शहर के शहर भाता, हम है शहर के शहर भाता, गाम से है हमको कम नाता। ओरे जंगला की रे मंगला, ओरे जंगला की रे मंगला।